झाड़ू लगबै छियै यौ? हाँ, की करबै तब? झाड़ू नहि मारबै, साफ सफाई करै छियै। हाँ, साफ सफाई। हे यौ, यहाँ ई की लगेलियै यौ? खोलसा लगेलियै यौ? अरे नहि जानै छियै, पूरे दुनिया में शोर मचल छै। 1 मीटर के दूरी रहू, एक एक मीटर के दूरी। किया? पूरे दुनिया में शोर मचल छै, कोरोना वायरस जे फैल गेलैया, बुझलियै? सबके कहै छै दूर दूर कहै छै रहै के लिए। अच्छा, छुआ ले दिया तऽ सही में ए खोलसा छी। अहूँ ने लाभलहुँ यऽ। ई हमरा लिअ। लाभलियै यऽ? हाँ हाँ, लिअ, लगाबू। हाँ, यहाँ हम नहि लगाबी। अरे यहाँ लगाबू। नहि लगाब, हम नहि लगाबी। बीमारी में आदमी मरि जाइ छै। नहि, हम नहि लगाब। सुनियौ ने, झाड़ू रखू ने यौ, झाड़ू तऽ काम की जे लोग एतऽ मरि रहल छै। बाद में झाड़ू लगबै, पहिले सुनि ने लिअ। हाँ, बोलू। जानै छियै, आदमी अनपट मरि रहल छै, कोरोना वायरस फैल गेलैया। हे यौ, हम सुनलियै रहे कोरोना वायरस फैललै, लोग मरै छै। हाँ, तऽ वएह कारण से सरकार कहलकै बचै के तरीका छै कि सबके ई मुंह में लगबे पड़तै, साबुन से हाथ धोए लए कहलकै। लिअ, एकरा लगाबू। नहि, हम नहि लगाबी, हम लगेबे नहि करब। हम जकरा बेमारी छै वएह ने लगेतै, हाँ? नहि, सबके लगबे पड़तै बचै के लिए। नहि, हम नहि लगाब, हम नहि लगाब। 1 मीटर के दूरी रहू यौ, 1 मीटर के दूरी यौ। हम हटले छियै, यहाँ ओना किया करै छियै यौ? हमे देखै छियै एने घुसल छियै, एने घुमल छियै। अहाँ हटि कऽ रहू, अहाँ हटि कऽ, अहाँ सटल आबै छियै हमरामे। और मने घसकू, और मने घसकू, 1 मीटर के दूरी रहू। हमे तऽ दूरे छियै, यहाँ किया रहै छियै दूर? ए, हटि कऽ रहू ओने, 1 मीटर के दूरी रहू। आबै छै, हम जब दूरी करने छै मोदी सरकार तऽ और आबै छै सटै लए। हट के रहू ने यौ, हट के रहू ने यौ, ओने घसकू ने यौ। हाय गो में। 1 मीटर के दूरी बना के रहू, एक अहाँ मीटर के। रहू 1 मीटर के दूरी, हम सहिए जवाब छी। हट के रहू ना यौ, ओने घसकू। 1 मीटर से ज्यादा दूरी बना के रखना चाही, लिचका नहीं। हे यौ, जानै छियै? हाँ, बोलू। सरकार कहलकै, सबके कहलकै दूर से बात करे ले, 1 मीटर के दूरी बना के रखे के लिए। और जानै छियै, कहलकै साबुन से हाथ धोए ले, लिए घर के आंगन के साफ सफाई, कपड़ा के सफाई, शरीर के सफाई, लिए साफ सफाई पर विशेष ध्यान दै के लिए। और नहि कतहु जाय लए कहलकै, नहि केकरो कहलकै आबै लए दै लए। इएह ई बीमारी से बचै के एकटा उपाय छै। हे यौ, सुनलियै की से कहलकै जकरा सर्दी खांसी होइ छै ओकरा लग से और दूरी बना के रखै लए। हाँ, जकरा सुनलियै? सर्दी खांसी होइ छै ने, हाँ, बोखार। हाँ, बोखार, ओकरा से दूर रहै लए छै, ओकरा डॉक्टर के देखाबै के लिए, देखाबै लए और ओकरा से दूर रहै के लिए, नहि तऽ दोसरो के बीमारी ये फैल आ जाइ ई छै। कहै छै छुआछूत बीमारी छियै, कहै छै डिटॉल साबुन डिटॉल पानी से नहाबै लए। हाँ हाँ, और जानै छियै, मुर्गा मछली अंडा तऽ बिल्कुल नहि खेबै, इएह सब बीमारी उत्पन्न भेलैया। आ जानै छै जो मुर्गा आर खाय रहे वो छोड़ि देलकै मुर्गा आर खाना, मछली आर खाना। ठीक करलकै। बीमारी के लए कऽ। ठीक करलकै, इएह एकटा बचै के तरीका छै, साफ सफाई आ आनाइ जानाइ जे छै ई जब तक बंद नहि हेतै, मुर्गा मछली अंडा खेनाइ जब तक नहि बंद हेतै, ई बीमारी खत्म नहि भए आ सकैया। मुर्गा खाय वाला सबके देखबै आब उ साफ सुथरा रहत, जे मुर्गा मछली आर खा रहा उ देखबै आब साफ सुथरा मे रहत। इएह एगो तरीका छै, भारत सरकार के इएह कहनाइ छै, बुझलियै? तऽ ठीक छै, अहाँ सब देखलियै ई वीडियो, अहाँ सब ध्यान देबै और ई पवन सनैया यूट्यूब चैनल के छै सब्सक्राइब जरूर करबै आ लाइक भी करबै, कमेंट भी करबै और शेयर, ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै। धन्यवाद।